गई मेहमान के ओने लऽ जाउ ने देखो चूल्ही तर एलखिन बैठे ले आय। की भेलै गे माय, ठंडी के समय आग तापे की भेल? चुप ने, अखनी जो कोई अपना अंगना आबि जेतौ तऽ की कहतै? देखी हिनकर दामाद जे छै से चूल्ही तर बैठल छै। मेहमान तखने से अहाँ सब हमरा जे है उलू दुतू उलू दुतू केने छी का आय? मेहमान के ये ना अहाँ सब उलू दुतू करबै। मेहमान अहाँके नहि कहियो। कहलियनि जे घर जाथिन ने, एतऽ की लए बैठल छथिन चूल्ही तर? नहि, हमरा जे है ठंडा लगैया क। अहिना हमर मायो जे बेचारी साग भात बनाबै छलै चूल्हा लग बैस कऽ, तऽ अहिना हम बैस कऽ तपै छलियै, बुझलियै? मेमा- आ जखने बनै छलै कि एक थरिया मार आ भात आ ओहिमे साग मिला कऽ जे पी लै छलियै। दूर जाउ, की बाजै छथिन। कहलहुँ तऽ ओ तऽ अपन गाँव अहाँके छलै, माय छलै ने, ई ससुरारि भेलै मेहमान। की भेलै? जेहने साउस आ तेहने जे है माय, दुनू बराबरे भेलै ने? आँय? से तऽ भेलै। बेटी अहाँके माय कहतै, हम अहाँके माय नहि कहबै? हँ, तऽ हम कहाँ कहै छियै ने, हमर तऽ दमाद छथिन, तऽ दमाद बेटे दाखिल होइ छै, तऽ माय तऽ कहबे करथिन ने। लेकिन जाथिन गे। आँय? तोरा सबके नहि दिमाग छौ जे मेहमान के एतऽ बैठेने छी? बैठे दी ने, ठंडा लागैत होते बेचारा के, आगि ताप। देखियौ मैं, वो बात नहीं है। अरे जेहने अपन माय तेहने अहूँ हमर माये भेलियै। कहलियै। तऽ एक जगह बैठे से कोन दिक्कत है? आँय? कहलियै चलिए ने, उ पंखा कहै छु, चौकी पर बैठे ला तऽ नहि जाइ। जीजाजी नहि यौ। बुझै छियै, जीजाजी अकेले हमरा डर लगल तऽ हमे तऽ घर में। रहबै यौ ने जीजाजी। संगे। आँय? ठंडा में लऽ जा, पंखा में बैठाबै ले। एक दिन आइ हम अकेले सुतल रही चौकी पर, बुझली? हाँ। एते गो गिरगिट्टी छातिए पर हमरा खसि पड़ल। अच्छा। बुझलियै? आ हमरा जे सुबह लागल कि हमरा बुझाइया पेड़ में से नारियल देह पर खसि पड़ल, बुझली? कहिया यौ? आ सोचि कऽ देखली तऽ गिरगिटी रहै एतेटा। कहिया? ओहि दिन से डराइ छलियै हम, डराइत डराइत जे है अकेले नहि घर में सुतै छी का। कहिया? आँय, अपना घर में, नैहरा में। नैहरा में? हाँ, बाबू के अहाँ घर पर। कुमारे छलियै तभिए? ओ। ताहि दुआरे हमरा अकेले घर में डर लगैया, ताहि दुआरे ने हाँ हाँ ही ही सब ने संग में हमर कऽ जे रहली छै हँ। से बेटी सब बुझै छै ने, हमर जमाय बुझै छै, सब भऽ गेलै ढहलेल। माय। देखी की कहै छै। की कहै? ठंडा के मौसम है ना, तऽ नाक से पानी आबि जाइ है। ई की करै बुझली? छथिन? हिनका करते लाज तऽ होइ हमर छै। पियरका धोती गंदा भऽ जेतै ना, ताहि दुआरे अहाँके साल में हम पोछि लेलियै। तऽ गेदा। हाँ। गे लो जो रे, हिनका देखी तऽ साल में सौंसे पोटा पोछै छै हम केना और हम जो। और जीजाजी। आँय? पोटा किया पोछै छी अहाँ? मैं हाँ, कहथिन अब ने ये मेहमान। कहतथिन कि नेमहान जे जांग पर हगि देतनि तऽ काटि कऽ फेंक देथिन जांग। नहि। आँय? नहि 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 नहि, से की बाजै छथिन? ओ के नाम काटि कऽ फेकबै? तऽ वएह बुझियौ, जहिना धिया पुता जे बचपन में झड़ा फिर दै अइ टांग पर, तहिना हमहूँ अहाँके बेटे दाखिल छी, नेमहान भेलहुँ। अगर अंगना में भूल चूक से हगाओ जेतै तऽ यहाँ काटि कऽ फेंक देबै। देख देख, तुम लोग सब अपनी आंख फाड़ के, कई जनी जन्मास से मैं इसे तलाश कर रहा था। बाप रे बाप, बाप रे, हमरा घर में इच्छाधारी नाग। आ ओहो एते बड़ा इच्छाधारी नाग। बाबा, हाथ जोड़े छी, हम नहि बाबा। जानै छलियै जे हमर जमाय जे छै से इच्छाधारी नाग छियै। बाबा, हाथ जोड़े छी। बाप रे बाप, एते भयानक सांप है, वो हमरा घर में हमरा बेटी के घर वाला बन के रह चल। देख ली तुलसम, मूर्ख लोग, अगर मैं नहीं आता तो आज तुम लोगों का विनाश लिखा गया था। अब जा, तुम लोग सब अब आजाद है। बाबा, बाबा, अहाँके हाथ जोड़े छी, अहाँ ओकरा लऽ जाओ, एतऽ से लऽ जाओ एहिके। मैं ले जाऊंगा इसको, मगर ये मत समझना कि तुम लोग सब अब सेफ हो, समझ गए ना? ये कभी भी आ सकता है। बाबा, बाबा, हम हाथ जोड़े छी। बढ़िया जे छै से भगवान बनि कऽ अहाँ एलहुँ सफेरा के रूप में, जे हमरा बेटी के नया जिंदगी अहाँ दै लए एलहुँ, नहि तऽ नहि जाय। आइ एते बड़ा सांप आइ हमरा बेटी के जिंदगी में आइ की सब से की भऽ जात रहा हाथ जोड़ै छी कते बड़ा से तुम लोग सब मेरे पे विश्वास नहीं करती थी कि ये झूठा है ढोंगी है नहीं बाबा देख ली बाबा जे हम कहलहुँ से माफी मांगे छी हम प्यार पकड़ै छी बाबा हाँ बाबा जा तू मेरा प्यार मत पकड़ अगर तुझे पकड़ना ही है तो महाकाल के प्यार पकड़ जो उन्होंने मुझे भेजा यहाँ पे हे महाकाल अहाँके आँचर फैला कऽ हम दुआ मांगै बहुत छी। बहुत धन्यवाद बहुत बाबा। बहुत धन्यवाद जाहि सफेरा के रूप में हमरा घर में हिनका भेजलिए जाहि हमरा सब प्राणी के जान बच गेल नहीं तो हम ठीक छै सोचे बाबाजी। छलिए जे हमर जमाय जाउ छै अहाँ। आइ की अहाँके से गोर की लागै। हमरा घर में भऽ जात रहा बाबा जल्दी से उठा के लऽ के चलि जाओ बाबा ठीक छै बाबा यौ सुनू ना यो बाबा जी या क्या बिन बजबै छी यो देख नहीं नहीं घबरा तू तू नहीं घबरा तोरा हम दोसर विवाह कऽ देबो दाय देखलक नहीं इच्छाधारी नाग छलै नाग आय एकरा साथे तू केना जिंदगी बीतेती आय केना जिंदगी बीते भगवान से जे प्रार्थना कर जे आइ जे छै से अपना घर में उ रूप बाबा के रूप भऽ के एलखिन सफेरा के रूप में आ उ जे छै से अखन लऽ गेलखिन नहि तऽ नहि जानि आइ तोरा बिदागरी करा के लऽ जेतै रहे ससुरारि आ ओतऽ की हेतै रहे नहि हेतै रहे बेटी एहिके लऽ कऽ भगवानसँ प्रार्थना करऽ जे जिन्दगी बसले तोरा हम धूमधामसँ तोरा हम दोसर बियाह करबै बाबू है कथी का हल्ला हो रहा है की का हल्ला हो रहा है हट हट बंद कर हैया, कथी हमरा ई की कहि रहल छै जे हम छी बरस बाबा सफेरा आ तोरा घर में जे छै से इच्छाधारी नाग आयल छौ एक जे छै से मनुष्य के रूप में आँय झूठ बाजि रहल छै सुनियो तऽ ओहो में जीजाजी के नाम लऽ कऽ कहै छै जीजाजी है है कथी अनाप शनाप भकने छी हमरा घर में आबि के है ऐ, मैं अनाप शनाप बक रहा हूँ अगर तुझे मेरे बात में विश्वास नहीं तो देख मेरा चमत्कार है हमरा घर में कुछो नहीं कर चल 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 निकल कथी चमत्कार देखेबै अहाँ निकल निकल हाँ? देख निकल निकल तखनी से बोलते हैं बोलते हम सुनते छियै घर बहुत में से। पछताओगे तुम लोग सब अगर हाँ, मैं कथी चला गया पछतेबै? तो कथी है पछतेबै? कथी पछते कथी क्या पछते कर गया था ये त्रिदेव त्रिकालदर्शी कथी कथी ढोंगी बाबा है हो सुन ना हाँ ई सब सब ढोंगी ढोंगी बाबा। है। ए, शमशान घाट के मुर्दो मैं कोई ढोंगी बाबा नहीं हूँ है, ना का मैं ठगने वाला बाबा हूँ तऽ है, अहाँ हम शमशान घाट के एनाही जे छियै छै हम ने तऽ शमशान घाट के छियै सुनू अहाँ शमशान एनाही जे छै से ई भेष बात धऽ कऽ करै है। 75 गो जे छै से ठकै के चक्कर में जे छै सुन घूमैत ना। रहै छै गाँव अच्छा सुन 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 अच्छा छै ना हमर घर में नाग निकाल के देखाओ और निकाल के दिखाओ उहे हाथ वाला छै। देखाओ बड़ होकर तो तोरा ताकत हो ना पावर हो ना तो निकाल के निकाल के देखा देखाओ देखा तुम बाबा को चैलेंज करते हो है चैलेंज यहाँ ठोकै के छियौ चल देखा देखा कतऽ अगर सच के छियै तऽ इच्छाधारी नाग के हमरा घर से अहाँ निकालि कऽ देखाउ तब हम समझम जे अहाँ सही के बाबा छियै आ सही के अहाँ सफेरा छियै हाँ देख चैलेंज मत कर मुझसे नहीं तो बहुत पछताएगी तुम लोग सब से निकाल के देखाओ निकाल के दिखाओ ना सांप है इच्छाधारी निकाल के देखा देख मेरा चमत्कार निकालू हाँ हाथ जोदाएगी हाथ आग मैं हट जाओ तुम लोग सब यहाँ से एक साइड हाँ हटल छी साइड छी शमशान घाट के मुर्दो हट जाओ इनिया बाबू इनिया बाबू चौकी पर से हट जा तू हमर घर में होता ना त कल त उधरे से या पैसा छियो ना चौकी पर आ नहीं निकललो तब इएह डंडा से मारते मारते हम तोरा भगा देबो हाँ हाँ डंटा से आ गर्दन पकड़ के आ गर्दन के जे छै से ममोड़ि दै के छै बढ़िया हम त उहे बीन छीन के बीने बीने भगा दे जेनाही जे छै से साँप के मारैत गर्दन मारैत के तोड़ै हम छै देखा दै छियै। तेनाही ये सफेरा के मूड़ी पकड़ के साँप के कटै के ओकर एकदम काम करे दबि ओकर काम करे ए, औरत मूर्ख हाँ बहुत तू बोलती है हम बोलै छियै अगर तू मुझसे ऐसा बोली तो बहुत विनाश हो जाएगा तुम लोगों को विनाश लिखा गया है तुम लोगों को अच्छा, बाबा जी। अगर मैं यहाँ से चला गया तो अच्छा करियो, जल्दी कर बजनाइ बंद कर आ जल्दी निकाल जल्दी हम निकालियौ। देखब कतऽ है नागा नागिन कतऽ हम है सब हमरा देखिए घरमे। ना कितना है देखै छी आइ हाँ ठीक छै देखो हट जाओ। हटल तऽ हट। कहाँ कुछो छै। हट तुम लोग सब वहां से। जा जा। ई की करै छै? कथी कऽ देलियै यौ? बाबू बाबू, ई कथी होइया? ई कथी? यौ, चौकी पर से ने कथी छी यौ? जा, इधर मेहमान है कर, मेहमान पकड़ ना गई, मेहमान के मेहमान के पकड़ ले गए ना, कहै छियौ। जा जा जा। हाय! नहि छू, नहि छू, देखै छी केना करै। मेरे कारण में बाधा मत डाल, नहीं तो बाधा में जल जाएगा तुम लोग सब। ई तऽ हमर जमे छियै। हाय हाय, ई हमर मेहमान, मेहमान, जा जा, ई की मेहमान यौ? हाय सफेरा, हाय, बंद कर, बंद कर हमार मेहमान के आना के नया कर देखा। जा जा, मेहमान निका के जन मिर्गी उठ गेलै। हाय सफेरा, बाप रे बाप, मेहमान मेहमान मेहमान। ए ए। हाय, बंद कर, बंद कर। यौ, नहीं तऽ जूता लाउ ने, सुभाव ने यौ, मिर्गी उठ गेलै यौ, जूता लाउ ने। हाय! कहा एक जुग भऽ गेल, एखन तक नाश्तो नहि दऽ गेल हमरा। केदार। ई देखह, मेहमान के चूल्ही नंग बैसेने है सब, हाँ हाँ, ई में लागल है कन हाय, आ नाश्ता तक ने बना के लऽ के गेल। भऽ गेलै। बाबूजी। बस दालि भात तरकारी आ तरुआ। रे घा लगे है ना चूल्हा वाला, ते दुआरे हम बैसल छै चूल्हा ला। है मेहमान, अहाँके ई कोन चालि है कन? आय घर में अहाँ बैसतू किया तऽ चूल्हा लग बैसल छी? हो बाबू। मौगी जकाँ अहाँ घुसियाल छी हो चूल्हा बाबू लग। कहै छै जाय लए तऽ नहि हमरा जाय। अकेले मच्छर काटै है घर में, देखने छै माय लंग बैसल छियै। देख ल, आ ई मौगिया, ई मौगिया चूल्हा लग घुसिए ने है मेहमान के, आ अपने बैसल है कन। अरे यहाँ एते खान से कतऽ पर छलियै? देख, हे हे हे। एते खान कहाँ छलियै यहाँ? जाओ ओतऽ जाओ, घर में जता से ने बैसै ला, मौगिया है जका बैसल रहता मौगी लंग घुसिया। कथी लए एना हल्ला करऽ लगलियै? दाइ सबके कनि खाना नहि चिकन सब बनबै छै, ताहि दुआरे चहटगर कऽ हम जमाए लए बनबै छी। हाँ के मौगी घुसिया रह, जमे न घुसिया रह ना तू। रुको रुको। घुसिया रह, बैसल ओते। देखियौ। देखा देखा। मेहमान। बाप रे बाप। आय। ई कोन किरदानी भेला जे एतऽ चूल्ही लगन आबि कऽ जे छै से टी करै छथिन? देखियौ हमर बाबू। नहि है अहाँके। बाबूजी हमर कहै छलै, बुझलियै कि एकर आ एकर कोनो गारंटी नहि होइ जे कखनी छूटि जेतै। है। कखनी नहि जे कोनो अथिए नहि है। है। ताहि नहि। दुआरे जवान आ पीछे के ओ कोनो गारंटी नहि ओ हवा। ताहि दुआरे बुझनुक लोग कहने है कान जुबान आई पिछवाड़ा लगाम नहि कऽ सकैया। कखनो अहाँ सम्हारि के चलू आँय। नहि नहि सम्हरै, हम तऽ कोशिश केलियै, नहि सम्हर, जँ सम्हारि लगलै कि छूटि गेलै आँय। छुटि गेलै। कहै छनि हिनका खैर घर की जाय लए। करबै, माय बेटे छी, कनि पदा गेलै तऽ की भऽ गेलै? गई गई छै गई। की हो? गे, हमर तू बेटी समझे सबके ने बैठे शरम होइ छी छै। मेहमान के तऽ हाँ? से किया? कहलियै आँय? कहलियै कि चलो ना घर में जाय ला, कहै छै तऽ नहि जाय, की कर, मच्छर काटे, डर लगे। डर लागे है कान। देखो ना जेना लगै चेवाहा ने घुसिए ने है कान मेहमानमा के। दुनू छोरी जो लऽ कऽ जे छै मेहमान चलू, के ये जो हम चलू। खाना बना कऽ मेहमान ने उठे तऽ तोरा नहि उठे है। चलू, घर में। तोरा नहि उठे है। खराब भऽ जेतै आँय? खाय लए। चल ई जाय। कहियौ ने जे हमहूँ चलै छी। हम आँय? छियौ। जाओ मेहमान जाओ। हमरा अकेले कहै छली घरमे चलू चलू, आँय। चलू। जाओ। चल। की करियै, बात कटहर जमाए छै, बाते नहि मानै छै, केना ओकरा दबारियै नया? कथी बटकट है? हाँ? ला- तोरा अपना लाज तऽ हेबे नहि करै। केना लाज नया नया जमाए छलै आ दबारबै तऽ मनमे तकलीफ नहि भऽ जेतै रहए? तोरा दबारे लए के कहने छलौ? दबारे लए के कहने छलौ? आय तऽ केना बच्चा रहै तोरा अपना नहि उठि के आबि भेलौ आय दलान में हम एक जुग से हम तोर बटिया जो है छलू से आबे तब आयत आबे तब आयत आ चूल्हा में घुसियाल छल ने भात मनमाना गील भऽ जेतै रह तऽ की करतै रह देखियौ तऽ भात गिल भऽ जाइ कन रह भाते में लागल भरि दिन भरि दिन लागल रह भाते में माथा कुछ नहीं पूरा जल्दी आ जल्दी आ खाना आबै छी, लके चलू हम भात पसा कऽ आबै। बाप रे बाप, हम नहि जानै छलियै हमरा घरमे एते बड़ा साँप, इच्छाधारी नाग। बाप रे बाप रे बाप, हम नहि जानै कि हमर घरवाला साँप छै। माय गे, बाप रे, हमर जीजाजी साँप। बाप रे बाप। ठीक छै बाबा, अहाँ जाउ। अब मैं जाता हूँ, ठीक है? ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। अब इसको मैंने अपना बस में कर चुका हूँ। ठीक छै। अब तुम लोग सब आजाद हो। ठीक छै, बहुत ठीक बहुत छै बाबा। धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। जाओ बाबा। गे माय, गे माय गे। त्रिकाल दृष्टि नाम है मेरा, त्रिनेत्र का हाथ है मुझ पर। शमशान घाट के मुर्दों जाग जाओ, क्योंकि मैं आ चुका हूँ। कहाँ गया वो इच्छाधारी नाग जो मणि लेकर भाग गया है? मेरे दृष्टि दया से वो बच नहीं सकता। जहां भी जाए मैं उसको पकड़ के रहूंगा और नागमणि को हासिल करके रहूंगा। हा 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 हा। त्रिकाल दृष्टि। किधर गया नाग? इच्छाधारी नाग, तुम मुझसे नहीं बच सकता। कहीं भी छुप जा, कहीं भी चला जा, मेरे त्रिनेत्र से तू बच नहीं सकता। कहाँ गया है तू? जा, त्रिनेत्र के त्रिदेव मेरे त्रिशूल उसे ढूंढ के ला, जिस दिशा में गया है जा। लगता है इसी दिशा में गया होगा, इसी दिशा में गया है ये मेरा ये त्रिशूल, त्रिनेत्र का त्रिदेव का त्रिशूल बता रहा है। लगता है इसी घर में है। हाय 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 हाय, धर हे के जा, ई के आबि गेलै, के आबि गेलै? हाय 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 हाय। खामोश! शमशान घाट के मुर्दों, शमशान तुझे तू मुझे नहीं पहचानता। त्रिकाल दृष्टि नाम है मेरा, त्रिदेव का सर हाथ है सर पे मुझ पे। के तुम्हारे घर में जो इंसान आया है वो इंसान नहीं, इंसान के रूप में वो इच्छाधारी नाग है। ई की बाजि रहल छियै? आँय, इंसान तऽ कोइ नहि, हमर जमाए छै। आँय, नहि नहि। हाँ। ई की बाजि रहल छियै अहाँ बाबा? वही वही है इच्छाधारी नाग। बस कई जन्मों जन्मा से मैं उसे देखी, तलाश कर रहा हूँ। ढोंगी बाबा होते ई। नहि नहि। ए बच्ची, संभल जाओ, नहीं तो ये तिलकाल दस्ती तुझे भस्म कर देगा। हमरा कतला भस्म करते? हमर जीजाजी के बारे में उल्टा सुल्टा बजै छी। तू धिया पुता छै, चुप। वो मनुष्य नहीं है, मनुष्य के रूप में वो इच्छाधारी नाग है, नाग। समझ गए ना तुम लोग सब? अभी देखो मेरा चमत्कार, और कैसे वो आता है मेरे सामने में। हे, हाथ जोड़ कऽ कहै छी, जतऽ से एलहुँ ततऽ चलि जाउ, आ उ जे छै से हिरिंग भिरिंग हमरा नहि पढ़ाउ। हाँ, समझलियै? हाँ। आँय? देखो। हमर जमाए कते सुन्दर भोला भाला यऽ, आ तकरा अहाँ जे छै से नाग कहै छियै? आँय, ओ इच्छाधारी नाग, इच्छाधार नाग छी? आँय? ए बेअकल औरत, तुम्हें मालूम नहीं वो कौन है। अगर मैं चला गया तो तुम लोग सब पछताओगे, पछताओगे। जो क्या कह के गया था ये इच्छाधारी नाग बाबा। ठीक छै बाबा, अगर हमरा घर में जे छै से इच्छाधारी नाग छै तऽ सही अहाँ सत्य के छियै तऽ अहाँ निकालि कऽ देखाउ। हाँ, देखाओ निकाल हाँ? के। देखो मेरा चमत्कार। हाँ, ठीक छै, हम हट सब जाओ तुम देखै लोग छी। सब। हट जाई माई।